मैथिली के जे किछु आइ तक भेटलै तकर मूल रूप में साहित्य रहलै। आइ यदि एकर साहित्य नहि रहितै तऽ साहित्य अकादमी में प्रवेश नहि भेटल रहितै। जँ साहित्य अकादमी में प्रवेश नहि भेटल रहितै तऽ आइ अष्टम अनुसूची में स्थान नहि भेटल रहितै। ई कोनो क्राइटेरिया छै से नहि हम कहलहुँ, लेकिन हमर सब जखन कोनो मांग करैत रहलियै तऽ हमरा सभक ठोस जे आधार बनै छल से इएह बनै छल। तऽ मैथिली के जे किछु भेटलै से साहित्य के बदौलत भेटलै। साहित्य हमर सभक जे तकरा आब नव पीढ़ी के जे लोग एलैया ओहिसँ हम एहि तरहक अपेक्षा रखै छी जे आइयो जाहि तरहे पुरान पीढ़ी के जे साहित्य के प्रासंगिकता छै, हम नहि कहै छी जे अखन ओहिमे नहि छै, लेकिन ओहि सब कनि एहि बात पर ध्यान देथुन जे ओ बनल रहे। आइयो जहन हम यात्री जी के ओ गीत सुनलहुँ, कतेको बेर मने सुनने छी, कविताके रूपमे सुनने छी, आइ जहन एहिठाम हम सुनलहुँ तऽ हम रोमांचित भेलहुँ। कहैके मतलब जे ओहि तरहक रोमांचित रचना आइ यात्री कोनो युगक अंत होइ छै, ई थोड़े छै जे आइ यात्री नहि भऽ सकै छथि। ओहि तरहक अपेक्षा हमरा एहि साहित्यकार लोकनिसँ अइ और साहित्यकार लोकनिसँ कहबनि जे चाहे जे कोनो परिस्थिति हो, लेकिन हम ओ करब। जे केओ, हम तऽ व्यक्तिगत रूपे देखने छियनि यात्री जी के, जाहि विपन्नतासँ गुजरि कऽ ओ अपन जिंदगी जीने छथि अंत तक, ई नहि कहलहुँ जे बादमे ओ भऽ गेलनि से, हुनका मृत्यु तक ताहि तरहक जे आदमी यदि रचना कऽ सकल कऽ सकैत अछि, ओहि स्तरके हमसब पहुँचैके कोशिश करी। सब दिन यात्रिये किए मने ई रहता, हमरा एहि तरहक अपनामे बनाउ, रचना करू करू। साहित्य के मामला में हम सब धनिक छी और जाहि चीज में हम हमरा संपन्नता अइ, स्पेशलाइज अइ, हम चाहब जे ओ विधा हमर आसमान पर रहै, एहि दुआरे जे ओकरे हम कऽ सकै छी। तऽ हम केना कम्पीट करबै, हम अन्य भाषा के बीच में केना स्थान बना सकबै? अन्य भाषा सेहो सब जे छै से साहित्य के संग संग ओकरा सबमे ई सामाजिक सामर्थ्य सेहो छै। हमरा में जहन ओ सामाजिक सामर्थ्य नहि अइ, खाली साहित्येटा अइ, तऽ ओहि स्थितिमे साहित्यकारक भूमिका बहुत प्रबल भऽ जाइ छनि और साहित्यकारसँ बहुत अपेक्षा लोकके भऽ जाइ छै। तैँ ओकर सबक निर्वहन करैत बहुत बहुत धन्यवाद।